टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं। बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आजुक दिन हमरा सब दानियलक के पोथी के 5 अध्याय के 13 पद सँ लऽ कऽ 31 पद धरि देखब। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक सिखा रहल छथि राजाके कि अहाँके की करबाक अछि। आ तहन दानियल राजाक सन्मुखमे अन्दर बजाओल गेलाह। राजा दानियलसँ पूछऽ लागलनि, की अहाँ वएह दानियल थिकहुँ हेँ जे हमर पिता नबूकदनेस्सर राजाके यहूदा देशसँ आनल यहूदी बन्धुआमे सँ छलाह? हम अहाँक विषयमे सुनलहुँ हेँ जे ईश्वरक आत्मा अहाँमे रहैत छथि और इजोत, प्रवीणता और उत्तम बुद्धि अहाँमे पाओल जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी 5 अध्याय आ तकर 13 आर 14 पदमे देखैत छी। एक बेर पुनः राजाक सन्मुखमे ओ बजाओल गेलाह। के तऽ दानियल, किएक तऽ राजा नबूकदनेस्सरक मृत्यु भेलाक बाद ओ लोकक आँखिसँ ओझल भऽ गेल रहथि। एहिठाम लोकसँ मतलब अछि राजा आ राजाके अधिकारी सभसँ। राजा ओ राजाक अधिकारीगण हुनका अपन आँखिसँ ओझल कऽ देने रहनि। मुदा जहन हुनका एक बेर आओर काज पड़लनि तहन ओ दानियलके खोजबीन कयलथि आ दानियलके हुनका सन्मुखमे उपस्थित कयल गेलनि। देखियौक, अखन पंडित और तांत्रिक सबके एहि दुआरे बजाओल गेल रहनि जे ओ सब ई लिखलाहा के पढ़ैक और तकर अर्थक समझाबैक, मुदा ओ सब ई नहि बता सकलाह, अर्थात ओ सब ई नहि कऽ सकलाह, अर्थात हमरा नहि बता सकलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी 5 अध्याय तकर 15 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक। देखियौक, अखन पंडित और तांत्रिक सबके एहि दुआरे बजाओल गेल रहैत जे ओ सब ई लिखलाहाके पढ़ि कऽ और तकर अर्थक समझाबैक, मुदा ओ सब ई नहि कऽ सकलाह, अर्थात हमरा ओ नहि बता सकलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ हेँ 5 अध्याय के 15 पदमे। मुदा हम अहाँक विषयमे सुनलहुँ हेँ जे दानियल भेदक खोलि सकैत छथि आर सन्देहके दूर कऽ सकैत छथि। तेँ आब जँ अहाँ ओहि लिखलाहाके पढ़ि सकी आ तकर अर्थक हमरा समझा सकी तऽ अहाँके बैजनी रङ्गक वस्त्र आओर अहाँके गरामे सोनाक कण्ठाहार पहिराओल जायत आओर राजमे तेसर अहीँ प्रभुता करब। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि हुनका एकटा प्रलोभन देवल गेलनि कि जँ अहाँ ई काज कऽ सकलहुँ हेँ तहन अहाँके भेटत आ जँ नहि कऽ सकलहुँ हेँ तऽ अहाँके नहि भेटत। ई एक प्रकारक प्रलोभन छल। अर्थात राजा बेलेसर एहि बातक प्रलोभन हुनकासँ देलनि, अर्थात हुनका देलनि, किएक तऽ हुनका एहि बातक अखन पूर्ण विश्वास नहि रहनि कि दानियल ई काज कऽ सकैत छथि, किएक तऽ हुनका विषयमे चाहैत राजप्रसादक दोसर आओर कोनो अधिकारी सब नहि बतौने रहथि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी कि आजुओक युगमे एहि तरहक लोक छथि जे ईर्ष्या आ घृणा राखैत छथि आ दोसराके बढ़ोतरीसँ बड़ दुखित होइत छथि। दानियलक बहुत इनाम देवल जेतनि, एहि बातक घोषणा राजा कऽ देने रहथि। आ दानियल राजासँ कहलनि, अपन दान अपने लगमे राखू आ जे बदला अहाँके देवल जाइत अछि ओ दोसर दोसराके दऽ दियौक। आइ लिखल बातक राजाके पढ़ि कऽ सुना दियौक आ तकर अर्थ सेहो हुनका अहाँ बता दियौक। एहि बातक हमरा लोकनि दानियलक पोथी तकर 5 अध्यायके 17 पदमे देख सकैत छी। राजा डरसँ भरि गेल छलाह, तेँ ओ दानियलके तरह तरहक प्रलोभन दऽ रहल छथि आ तरह तरहक प्रलोभनके घोषणा कऽ रहल छथि कि जँ अहाँ ई कऽ देब तऽ हम अहाँके लेल ई करब, जँ अहाँ ई बता देब तऽ हम अहाँके ई दऽ देब। तरह तरहक प्रलोभन हुनका सन्मुखमे आबि रहल छनि। मुदा दानियल अपन प्रभुके पूत छथि। दानियल अपन पिताके मानैत छथि, अर्थात अपन परमेश्वरक आज्ञा पर चलऽवला मनुख छथि। तेँ हुनका कोनो तरहक सांसारिक प्रलोभन एम्हर ओम्हर नहि लऽ जा सकैछ। आ सुनियौक, दानियल राजा बेलेसरक सब एहि बातक बाजि रहल छलाह, हे राजा परमप्रधान परमेश्वरमे अहाँक पिता नबूकदनेस्सरक राजाक बड़ाइके प्रतिष्ठा और प्रताप देने रहथि। आब एहिठाम दानियल देखियौ बड परिष्कृत भाषामे राजाके परमेश्वरक दिस लऽ जा रहल छथि। हुनका हम तऽ कहब हुनका सुसमाचार सुना रहल छथि। हे राजा परम प्रधान परमेश्वर अहाँक पिता नबूकदनेस्सर राजा के बड़ाई करैत छथि, किएक ओ हुनक प्रतिष्ठाके जानैत रहथि आर ओहि बड़ाईके कारणे जे हुनका देने रहथि, देश देश आर जाति जातिके सब लोक हुनका जानैत रहथि आर भिन्न भिन्न भाषा बाजऽवला हुनका सन्मुखमे काँपैत आर थरथराबैत छलाह। जिनका ओ चाहैत रहथि हुनका ओ घात करैत रहथि आ जिनका ओ चाहैत रहथि जीवित राखैत छलाह आ जिनका ओ नहि चाहैत रहथि हुनका ओ नहि राखैत रहथि। जिनका ओ चाहैत रहथि हुनका ऊँच पद दऽ दैत छलाह आ जिनका ओ चाहैत रहथि हुनका ओ खसा दैत रहथि। दानियलक पोथी तकर 5 अध्याय 18 पद आ 19 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तँ अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। अर्थात एहि धरती पर ओ बड जबरदस्त शासक छलाह। सोझ गप इएह भेल, हमर विश्वास अछि जे हुनका जकाँ आर केओ शासक नहि भेलाह आ ने केओ हुनका जकाँ भऽ सकैत छथि जाबे धरि मसीही विरोधी लोकक नहि भऽ जेतैक। अर्थात जाबे धरि मसीही विरोधी लोक एहि संसारमे प्रबल नहि भऽ जेतैक, जेनाकि पवित्र बाइबिलमे बताओल गेल अछि, ताबे धरि हुनका जकाँ आओर दोसर केओ शासक एहि संसारमे प्रबल नहि भऽ सकैत छथि। दानियल बलेसरके बता रहल छथि जे परमेश्वर कोना कऽ हुनक पिताक संगे व्यवहार कयने रहथि आ तकरा बाद ओ अर्थात दानियल राजा बलेसरक बता रहल छथि कि ओ कोना कऽ राजा बलेसरक संगे व्यवहार कऽ सकैत छथि। मुदा राजा नबूकदनेस्सरक अनुसार ओ भावुक भऽ कऽ नहि, मुदा ओ कहियो कहियो सनकमे आबि कऽ एहन कोनो काज करैत छलाह जे परमेश्वरके पसन्द नहि रहनि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि राजाके बड विचारवान, राजाके बड चरित्रवान आ राजाके प्रजापालक होयबाक आवश्यकता अछि आ जँ राजामे ई तीनूटा गुण नहि अछि तऽ हुनका नीक राजा नहि कहल जेतनि। ई बड संख्यात्मक विषय अछि आ बड खूब गम्भीर विषय सेहो अछि। मुदा जाहि राजामे एहि तरहक गुण नहि छनि हुनका पक्का राजा कहनाइ बेकूफी हैत, हुनका नहि कहबाक चाही। अब दानियल राजा बलेसरके किछु पाठ पढ़ा रहल छथि जे पाठ बड आवश्यक आ शक्तिशाली छल। आ जहन हुनक मन फूलि उठलनि आओर हुनक आत्मा कठोर भऽ गेलनि, एतऽ धरि जे ओ अभिमान करऽ लगलाह, तहन ओ अपन राज सिंहासन पर सँ उतरि गेलाह आ हुनक प्रतिष्ठा भंग कयलथि। ओ मनुखमे सँ निकलि गेलाह आओर हुनक मोन पशुक जकाँ आओर हुनक निवास जंगली गदहाक बीचमे भऽ गेलनि। ओ बैलक जकाँ घास चरैत आ हुनक देही आकाशक ओससँ भिजैत रहनि, जाबे धरि ओ जानि गेलाह, अर्थात् जाबे धरि ओ ई नहि जानि गेलाह जे परमप्रधान परमेश्वर मनुखमे राज करैत छलाह, अर्थात् हुनक प्रभुता ओहूठाम अछि आ जिनका ओ चाहैत छथि तकरे हुनका ऊपर अधिकारी ठहराबैत छथि। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी एहिठाम दानियलक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 20 आ 21 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे 21 पदके देखियौक। ओ मनुखमे सँ निकालल गेलाह आ हुनक मोन पशुक जकाँ आ हुनक निवास जंगली गदहाक बीचमे भऽ गेलनि। ओ बैलक जकाँ घास चरैत आ हुनक देही आकाशक ओससँ भिजैत रहनि, जाबे धरि ओ जानि नहि गेलाह जे परमप्रधान परमेश्वर मनुखक राजमे प्रभुता करैत छथि आ जिनका चाहैत छथि तकरे हुनका ऊपर ओ अधिकारी ठहराबैत छथि। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि एहिठाम दानियल राजा बलेसरके बता रहल छथि कि अहाँके जे राजा छलाह पहिने नबूकदनेस्सर, हुनका सङ्गे कोन तरहक घटना घटलनि। ई घटना अहूँक सङ्गे घटि सकैत छथि, जाबे धरि अहाँ एहि बातक नहि बुझबैक कि परमेश्वर सम्पूर्ण धरतीके प्रणेता छथि, संसारक प्रणेता छथि, सम्पूर्ण ब्रह्माण्डके मालिक छथि। जाबे धरि अहाँके ज्ञान नहि भऽ जायत, भऽ सकैछ कि अहूँक दशा ओही तरहक भऽ जायत जेनाकि अहाँक पूर्वजके भेल छल। एहिके बादो हे बेलेसर, अहाँ जे हुनक पूत थिकहुँ हेँ आर ई सब किछु जानैत छलहुँ हेँ, एहिके बादो अहाँक मोन नम्र नहि भेल। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि दानियल बड़ स्पष्ट भाषामे परमेश्वरक पक्षमे बाजि रहल छथि आ राजाके धित्कार रहल छथि कि अहाँ ई सबटा जानलाक बादो किएक नहि विनम्र भेलहुँ हेँ, किएक नहि विनीत भेलहुँ हेँ, किएक नहि सरल भेलहुँ हेँ, किएक नहि सामान्य भेलहुँ हेँ। मुदा अहाँ स्वर्गक प्रभुके विरोधमे उक उठा कऽ हुनक भवनक पात्र सभक मंगा कऽ अपन सन्मुखमे धरबा देलहुँ हेँ और अपन प्रधान सभक और रानी सभक आ रखनी समेत अहाँ ओहिमे दाख मधु पीलहुँ हेँ आर चानी, सोना, पीतर, लोहा, काठ और पाथरक देवता जे नहि देख सकैत अछि आ नहि सुनि सकैत छथि आ नहि किछु कऽ सकैत छथि आ नहि किछु जानैत छथि, हुनका अहाँ स्तुति कयलहुँ हेँ। मुदा परमेश्वर जिनका हाथमे अहाँक प्राण अछि आर जिनका वशमे अहाँक समस्त चलनाइ फिरनाइ अछि, हुनका अहाँ सम्मान नहि कयलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी 5 अध्याय तकर 22 आ 23 पदमे देखैत छी। यह बात मनुख गलती करैत अछि कि जिनका सम्मान करबाक चाही हुनक ओ सम्मान नहि करैत छथि, मुदा जिनक सम्मान नहि करबाक चाही तिनका ओ सम्मान करैत छथिन। एहि कारणे पिता परमेश्वर मनुख जातिसँ एम्हर ओम्हर भऽ जाइत छथि, एहि कारणे ओ मनुखसँ नाराज भऽ जाइत छथिन। दानियलक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 24 पद एहि तरह कहैत अछि, तहने ई हाथक एक भाग हुनके दिससँ प्रकट कयल गेल अछि आर ओ शब्द सब लिखल गेल अछि। एहिठाम दानियल बड स्पष्ट बाजि रहल छथिन, खूब दृढ़ताके साथ अपन प्रभुक संगे छथि। अपन एहि उमिरमे लोक कहैत छथि कि एहि उमिरमे दानियल वृद्ध भऽ गेल छलाह, मुदा दानियल अखन बहुत मजबूत भऽ कऽ राजाके सम्मुखमे ठाढ़ भऽ कऽ बाजि रहल छथि। तहने ई हाथक एकटा भाग हुनके दिससँ प्रकट कयल गेल अछि आर ओ शब्द सब लिख गेल अछि। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ कि परमेश्वरक हाथ आबि कऽ मन्दिरक ऊपर लिख रहल छथि कि आब एहि राजाके की होबऽवला अछि। एहिठाम दानियल तकर 20 पदसँ लऽ कऽ 24 पद धरि राजा बेलेसरक बड्ड शक्तिशाली आर बड्ड बुद्धिसँ भरल प्रवचन दऽ रहल छथिन। एक बेर आर ध्यान दियौक, एहिठाम दानियल राजा बेलेसरके खूब शक्तिशाली प्रवचन दऽ रहल छथि, खूब शक्तिशाली सुसमाचार सुना रहल छथि, अर्थात ओ बुद्धिसँ प्रबल प्रवचन दऽ रहल छथि, जाहिसँ हुनका मोनमे परमेश्वरक प्रति महान भय आबनि, महान आदर भऽ जानि। नबूकत नसरक उदाहरण दऽ कऽ ओहि बातक समझा देलनि जे परमेश्वर कतेक सहायता कऽ सकैत छथि आ परमेश्वर जँ नाराज भऽ जेताह तऽ ओ कतेक मनुखके छोट कऽ सकैत छथि। अहाँ राजा छी ताहिसँ कि अहाँ एकटा अधलाह मनुख थिकहुँ हेँ आर अहाँक प्राण परमेश्वरक हाथमे अछि, एहि बातक एहिठाम दानियल स्पष्ट कऽ दैत छथि। मनुखके कोनो अधिकार नहि अछि कि ओ परमेश्वरके अपमानित करथि, अर्थात परमेश्वरके अपमानित करबाके कोनो अधिकार मनुखके नहि भेटल छनि। ओ स्वयंमे छथि, ओ स्वयंभू छथि, हुनका नहि केओ बनौने छनि, नहि केओ हुनका बना सकैत छथि, किएक तऽ सम्पूर्ण बातक निर्माता परमेश्वरे छथिन। ई बड साक्षात्कार बात अछि, ई बड प्रतिष्ठाके बात अछि, ई बड नीक बात अछि, ई बड विश्वासक बात अछि, ई बड प्रवीणताके बात अछि, ई बड शुद्धताके गप अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर महान एहि बातके बतौने छथि कि हम महान छी आ समस्त जाति, समस्त देश आ समस्त बातक ऊपर हमही यहोवा परमेश्वर थिकहुँ हेँ। वा ओ करतथि जे हुनका मोनमे आबैत छनि। हुनक मनक विरोधमे केओ मनुख नहि जा सकैत अछि। हुनका ऊपर केओ प्रभावित नहि भऽ सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जेनाकि संत पौलुस एहि बातक दोसर थसलोनिकक पोथी 2 अध्याय आ तकर 9 पदसँ लऽ कऽ 11 पदमे एहि बातक लिखने छथि, एहि बातक बजने छथि। जानि बूझि कऽ परमेश्वरक इनकार केओ नहि कऽ सकैत छथि। जहन अहाँ बुझि गेलहुँ हँ कि परमेश्वर शक्तिमान छथिन, परमेश्वर सब किछु छथि, तहन हुनक इनकार नहि करियौक आ नहि तऽ कतौक नहि रहब, ई बात बड स्पष्ट अछि। किएक तऽ दण्डक भागीदारी तहन मनुखके होबऽ पड़तनि, ओ कलेशमे जेताह, किएक तऽ ओ परमेश्वरक उपस्थितिके नहि मानलथि, ईश्वरीय सत्ताक ऊपर विश्वास नहि कयलथि। आर जे शब्द लिखल गेल छल ओ सब तऽ इएह अछि। एहि तरह शब्द ओहिठाम लिखल गेल छलैक, मने मने त केले आर ऊपर सीन। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दानियलक पोथी 5 अध्याय तकर 25 पदमे। आर जे शब्द सब लिखल छल ओ ई छल, मने मने तकेले आर ऊपर सीन। मानि लिअ अहाँ मण्डलीमे गेलहुँ हेँ आर पुरोहित एहि भागक अहाँके बुझा रहल छथि, अर्थात मण्डलीके पुरोहित एहि बातक सिखा रहल छथि, तहन मोन लगा कऽ एहि बातक सिखियौ कि एहिठाम परमेश्वरक वचन अहाँके की कहैत अछि, अर्थात ऊपरसीन शब्दके की अर्थ होइत अछि आ मने मने शब्दके की अर्थ होइत अछि। मुदा एहिके अर्थ बुझनाइ के बुझि सकैत छथि जाबे धरि परमेश्वर हुनका नहि बुझेतनि। तहन एहि बातक परमेश्वर दानियलके बुझा देलनि आ दानियल एहि बातक उत्तर दऽ रहल छथि, रूपान्तर कऽ रहल छथि। एहि वाक्यके अर्थ इएह अछि, मने अर्थात परमेश्वर, हम अहाँक राजक दिन गिन रहल छी तकर अन्त कऽ देलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि दानियलक पोथी 5 अध्यायके 26 पदमे देखै छी। बड गम्भीर पोथी अछि, हम आरम्भेमे बाजने छलहुँ हेँ। कने देखियौ हमरा संगे दानियलक पोथी 5 अध्याय तकर 26 पदके। एहि वाक्यके अर्थ ई अछि, मने अर्थात परमेश्वर, हम अहाँक राजक दिन गानि कऽ तकर अन्त कऽ देलहुँ हेँ। एहि बातक एहि तरह एहिठाम दानियलक पोथी 5 अध्यायके 26 पदमे अभिव्यक्त कयल गेल अछि। मने मने अर्थात परमेश्वर बेबीलोनक राजाक गहिन कऽ अब अन्त कऽ देने छथि। ई प्रभुक इच्छा छनि, किएक तऽ ओसभ प्रभु विरोधी भऽ गेल छलाह, अर्थात एहि राष्ट्रके अब न्याय भऽ जेतैक, एहि राष्ट्रक अब न्याय होबयवला अछि। तकेल अहाँ मानियौक तराजूमे तौलल गेलहुँ हेँ। एकर अर्थ इएह अछि, तकेल अहाँ मानियौक तराजूमे अहाँ तौलल गेलहुँ हेँ आर हल्लुक पाबल गेलहुँ हेँ। एहि बातक अहाँ देख सकैत छी दानियलक पोथी 5 अध्याय तकर 27 पदमे, तकेल अहाँ मानियौक तराजूमे तौलल गेलहुँ हेँ आर हल्लुक पाबल गेलहुँ हेँ। दानियलक पोथी 5 अध्याय तकर 27 पद एहि बातक अभिव्यक्तिकरण करैत अछि। तकेल शब्दक सामान्य आ साधारण अर्थ होइत अछि वजन, बेबीलोनोके ईश्वरीय अर्थात बेबीलोनोके परमेश्वर अपन ईश्वरीय तराजू पर तौल लेने छथि आ तकर दिन गिन देने छथि कि आब अहाँक वजन बहुत कम भऽ गेल, अहाँ बहुत हल्लुक भऽ गेलहुँ हेँ। आब अहाँ ततेक हल्लुक भऽ गेल छी कि हम अहाँके एम्हर ओम्हर कऽ देब। परमेश्वर बेबीलोनक बढ़ौने रहथि, ई ठीक बात अछि। एहि तरह हुनक घमण्डक कारणे आब बेबीलोनक नाश सेहो कऽ देताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। तकरा बाद हमरा लोकनि 28म पदके देखब, तकरा एहि तरह बताओल गेल अछि। अब हमरा सब दानिय्येलक पोथी के 5 अध्याय के 28 पद के देखब। परेश अर्थात अहाँक राज बाँटि कऽ मादी सभक आर पारसी सभक देवल गेल अछि। उपरसीन शब्दक अर्थ होइत अछि बँटवारा, अर्थात अहाँक राजक बाँटि कऽ दऽ देवल जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अब एहि राजक अन्त करऽ जा रहल छथि। बेबीलोनक खसनाइ एहिठाम आब आवश्यक भऽ जाइ छै। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानिय्येलक पोथी 5 अध्याय तकर 30 31 पदमे देखैत छी। आ ठीक ओहि रातिमे कासदीक राजा बेलेसर मारल गेलाह और दारा मादी जे लगभग 6 बरखक रहैत राजगद्दी पर विराजमान भेलाह। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकलहुँ हेँ दानिय्येलक पोथी तकर 5 अध्याय 30 पद आ 31 पदमे। दानिय्येलक पोथी तकर 2 अध्याय तकर 34 पद बताबैत अछि जे एहिठाम हुनक राजाक स्थापित ओ कयने छथि। एजेकिलक पोथी तकर 21 अध्याय तकर 27 पद सेहो एहि बातक कहैत अछि कि जँ ओ परमेश्वरक संगे नहि रहता आ जँ ओ निरंकुश भऽ जेताह तऽ हुनक राजाक दर्शन समाप्त कऽ देबल जेतैक आ नबूकत नसरक बाद तेसर पीढ़ीमे एहि राजाक अंत कयल देबल जेतैक। ग्रीक इतिहासक मुताबिक ई बात सत्यापित भऽ जाइत अछि जे सामान्य इतिहास अछि। ग्रीक सेनाक भऽ गेल रहनि आ सामान्य साहित्यकार आ इतिहासकार, दोसर गपमे वैज्ञानिक इतिहासकार सब सेहो एहि बातक आधारभूत सत्य मानैत छथि। आजुओक युगमे बहुत इतिहासकार सब जहन बेबीलोनक इतिहासक खोजैत छथि तहन ओ एहि तथ्यमे आबैत छथि आ पवित्र पोथी बाइबिलमे हुनका एहि तथ्यक समाधान भेटैत छनि। बेलेसर मारल गेलाह आ परमेश्वर बेलेसरक उद्धारक टोप देबऽ चाहैत रहथि, मुदा ओ ग्रहण नहि कयलथि। बेलेसर परमेश्वरक इच्छा पूर्ण नहि कयलाह, तेँ ओ मारल गेलाह। यशायाक पोथी 21 अध्यायमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी जे एहि नगरीके खसाबल जायत। एहि सम्बन्धमे भविष्यवाणी ओतौ कयल गेल अछि, अर्थात ओतौ अछि। बेबीलोन परमेश्वरक हाथक द्वारा खसाबल जेताह। ई भऽ गेल। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनन्दित दिन प्रदान करैत।